हाँ लगाओ मृत्युंजय। देखियो बरुआ के मामी छथिन, लियोन भऽ के एलखिन। कहै नमस्कार प्रणाम मिथिलावासी, की हाल चाल? उम्मीद करै छी सबगोटा स्वस्थ एवं मस्त हैब। और बहुत दिन बाद बात भेंट भऽ रहल छै ब्लॉग के माध्यम से, किया तऽ बीच में ब्लॉग नहीं आबै छलै, शॉर्ट्स वीडियो ज्यादा आबै छलै। तऽ हमर घर में छै उपनयन के काज, और आइ से ओ काज के प्रारंभ भेलैया। मतलब आइ छै उद्योग, जे अपन सबके मिथिला के परंपरा छै जनउ में पहिले उद्योग, से आइ पहिले आइ उद्योग भेलैया। उद्योग के अहाँ सबके ब्लॉग देखायब। आबै वाला फेर माटि मंगल, कुमरन, उपनयन, रातिम तक सबटा ब्लॉग देखायब, पार्ट बाय पार्ट एते वीडियो। तऽ अहाँ सब बस ब्लॉग के देखबै, पर प्यार आशीर्वाद देबै, बतायब केहन लागल अहाँके ब्लॉग। देखियौ एहि पर जे थप्पा जे लागै छै, अपना सबके जे परंपरा में चलि रहल छै एकदम। मड़बा जे छै छते पर बनबै के व्यवस्था कऽ देलियै, किया तऽ आइ काल्हि अंगना बहुत छोट रहै छै। हाँ लगाओ मृत्युंजय। ई सबसे छोटका बरुआ। ये हमर खच्चर भागिन, खच्चर एकदम से बहुत बदमाश। और ये हमर भेलै गीतकार चचा बरुआ, सबसे छोटका बरुआ के पप्पा गीतकार चचा छथि। देखियौ ई बन्हन देल जाइ छै, ट्राई करबै तऽ आबि जेतै, लेकिन आब के जेनरेशन के बहुत कमे के ई चीज आबै छै बन्हन देनाइ। मड़बा में बन्हन एहिके बादे मड़बा अथी हेतै, बहुत महत्वपूर्ण छै मड़बा के लेल। महात्मा गांधी वाला चरखा छै, आब नहीं भेटै छै चरखा सब। देखियौ बरुआ के मामी छथिन, लियोन भऽ के एलखिन, कहै छथिन घर से निकलब तऽ मामा रुसि जेथिन, ताहि दुआरे। चरखा काटे के जे विध छै शुरू भऽ गेलै। उद्योग में एकरे महत्व छै ज्यादा। नहीं छै ओहि पर पीर लगा के भऽ गेल। बरुआ के दीदी चरखा काटे में, ई छथिन बरुआ के मामी चरखा काटे में। हे मामी तकियो नहीं इमहर, बरुआ के मामी चरखा काटे में। ई सब बहिन भऽ गेलै बरुआ के, हमर माँ भऽ गेलै, मतलब बरुआ के बड़की चाची। हाँ बरुआ के मामी पर विशेष फोकस। ई छै सबसे छोटका बरुआ, रसगुल्ला बरुआ। इम्हर रे बड़का बरुआ, तीनटा बरुआ छै। ई छै बड़का बरुआ, एकटा बीच वाला बरुआ छै, ओकरा से बाद में भेंट करायब। देखियौ एक साइड के मड़बा के जे ठाठ छै से लगभग तैयार भऽ गेलै। तैयार करे में बरुआ के मामा सेहो लागल छै तन मन धऽ से। ई बीच वाला बरुआ के मामा छथिन। हाँ कहियो काका की कहै छियै? मामी के संगे खींचती ने फोटो, मामी के नीचा छोड़ि दै छथिन, अपने एतऽ आबि जाइ छथिन, तऽ की कह सकै छियै? हे, तेसर बरुआ के अहाँके भेंट नहि करने रही। कनी ई बीच बीच में बमकि जाइ छै बरुआ, कनी ई ताव ताव में आबि जाइ छै कनी ई, किया तऽ मामी मामी की कहै छै रहै छै तऽ ई ताव में आबि जाइ छै मामी। मामी से एकरा एनर्जी भेटै। अगर मामी के की कहै छै ई एलखिन लऽ जाइ लए की यौ? आराम से। मरबा चढ़े के प्रक्रिया देखियौ आब शुरू भऽ गेल छै। एकटा चढ़ि गेलै।